सामने मुंह नहि दऽ दै तहिना तोरा तकैत रहै छियौ। तो हमरा छोड़ि कऽ कतऽ जाइ छै? तऽ तू कोन कम छै आँय? जखन आबै छै तखन तऽ कुत्ता बिलाइ जकाँ लड़िते रहै छै। कैला तो हमर बाउ छै से? देखी हम कहि दै छियौ, सब दिना इहे जे रमा कटोला रहतू ने घर में, तऽ भागि जेबो हम कहियो। बेटी गई ग कत बुधियार है यो बनठावा बेटी के गए या नैया रामा कठोला अहिना होतै तऽ ई एक दिना भागि जाते। गे बेटी गे, बाप के लेने जइहे, जतऽ जेबे ततऽ हे सुखायल मुँह हौ कि नहि, मारिते मारिते गेंद जकाँ मुँह बना दे। हे बड नीक करै छै भने लड़, बड नीक करै छै भने लड़ दुनू कोइ। बौआ। हमरा कोनो मतलब नहि, हम जाइ छियै। जाइ छियै, ठीक है। रे कपार जारू रे बेटी, ओहन बात बचल हुआ तो बेटा बेटी के राखा कहाँ जानै छै आँय? तोहर बेटी तोरे पकेलो, तोरा समझाबे के चाहिए। हमरा आ तो मुरत रह, बेटी घर में नहीं रहे है दीदी, जखने तखने छिछियाइत रहे है। गे केहन हमर करम भऽ गेलै गए, गे केना ई पठरू के हम जिंदगी भरि कोरा लला के मेला घुमेबै गए। रे बढ़ जो न मरकी वाला, एको हाथ भऽ जो न। आब केना पढ़बै कहलियो? हाँ। छौरा कतऽ गेल? गई हम की जान गेलियै, दिन राति भैया गई मोबाइल में लागल रहै है। मोबाइल में तऽ मोबाइल में रहतै तऽ हम ओकरा ध्यान देबै? 17 हाक देबै, ओ नहि सुनतै तऽ नहि सुनतै। तोरा बुते सुनतौ के ना? देख, हम ओकर बाप छियै, एके बाजी हल्ला करबै तऽ सार दौड़ ले औतै। या कनि हल्ला कऽ कऽ देखी। टिकुआ। बेटा हो कि बाप हो, देख। हे रे सार टिकुआ, भाई कत्ता मर गेला रे? हाँ बाउ। दैया बाजि देलकै। या छियै। चल जो, निकल घर जो। कलम मारल बाबू। लिख के दियो, हिसाब के दियो कि कागज बना के दियो? गई गई करैला अपने तीत आ दोसर नीम पर जे चढ़ि जाइ है तऽ आरो अबिखे भऽ जाइ है। देखी तऽ गई गई जवान बेटा के बोला लेलकै या गलफर में मारलकै। या कैला मारल या या? कैला मारली तो तोरा नहीं पता हो? नहीं। ओते जे आदमी सब जे बैठल है, ठाढ़ भेल है, ओकरा सबके केना मालूम हेतै कि अपने दुनू के धिया पुता है? गई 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 केहन कपार झाड़ू के बढ़नी से मारबै रे मरकी वाला। रे दुनिया के देखबै छी जे कलकतिया वाली बिगड़ल है। आँय? मारबौ झाड़ू झरुआ देबौ हम। आज्ञा कही तऽ बेटा बेटी के चिन्हबा के लागी मेला में लऽ जेतै आ ओधवा सब पिटतै गए। आँय, ककरो जनमल के लोक बदमाशी करै है तऽ चारियर लगा दै है, के मतलब ओकरे जनमल है। शरदुआ जे मन होय तो कर, घर बर्बाद भेलो तऽ तोरा वजह से। हम आबै घर में कुछो नहीं देख रेख करे वाला, घर के गार्जियन तो छे, गार्जियन बन ले। नून नहीं, तेल नहीं, जे नहीं, सबटा तो आब खरीदबे। मरबै के। मरकी वाला। घर में कोनो बढ़िया काम केली तब मौगी आपके उल्टा ले हमरे बेवकूफ बना देला। ऐसे बढ़िया कैला रहू घर में, हमहू चल जाइ छी बाजारे पर चाय पियब आ ओतही रहब कनी देर। गामक सीमान पर जमनी के गाछ तर, गामक सीमान पर जमनी के गाछ तर, भोरे तू अबिहे मनसा गे, मनसा गे, जबै जनकपुर मेला घुमैला, फिर के बतिया रे, जबै जनकपुर मेला घुमैला, फिर के बतिया रे। ए आइ हमर जाने मन मनसर साइन देने है। आइ जब भी मेला देख दुनू आदमी साथ में आराम हिलोरा में बैठबै, एकदम प्यार मोहब्बत करबै खुलम खुला। हो की कहू हो, गांव घर में प्यार कैला में बड़ समस्या। अभी तक तो देखी छो ट्रेंडिंग में चलि आयल है जे कतौ गर्लफ्रेंड से कने बातो करबो फटाक दे छोरा सब वीडियो बना ली आ वायरल कर दी है, बियाह करा दी है। तै दुआरे चोरा नुका के भी हटा पड़ी है। लेकिन अपना डार्लिंग मनसा कहाँ देखै छियै? मनसा मनसा आए हे हे जा जा बौक हो गेलिया। हौ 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 बौक के ना कह दलो के ठीक रहो ना। Hello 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 हे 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 हो मर्द हो करही के हो त हमरा गर्लफ्रेंड के किनका आरो गोर बना दा, सुंदर बना दा, है ना, से देख पड़ोसिया चढ़ मारे। जाने मन केना ठीक छे? बड नीक छी। हाय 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 गे तोहर इहे मुस्कान पर त हमर दिल फिदा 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 हो भगेल। ले ले आठी देख हम जे तोरा ले अबै छी ने त हमर त मूडे बनि जाइया, मगर घरे से जाइ छियौ त हमर बाप मतार दुनू कोई मिल के हमर मूड खराब कर दिया, जखन तखन लड़ते रहू। हे लड़े के बात छोड़, तोहर बाप बन गया ठवा कहिया मर कहिया मर तू कहना कोनो नीमन दिन देखा के बुढ़वा के मार दे। हे ओहन बात नहीं बात, केहनो तो तोर होवे वाला ससुर है रे। इहे बात सब सुन सुन के त कंट्रोल कर ली छी। हे जाने मन देख आब लाइले है, चल जल्दी मेला घूमै छी। आ तू कथी खेबे बोल? तू जे खेबे ना से हम खा लेबै। चल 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 घूमै छी। हां ये ना चोरा चोरा के कते दिन अपना दुनू कोई भेटब एना करू ना, एक दिन टाइम मिलबै छी आ दुनू कोई भागि जाइ छी। अहाँ टेंशन नहीं लिया रे, वहु के जोगार है फिट केने छी हम। देखियो एक दिन एहन टाइम आतै कि अहाँ के उड़ा के एहि सबसे दूर ल जाए आ वहिया हम अहाँ एकटा सपना के महल बना के दुनू प्राणी ऐश करब। नन्हा सा मुन्हा सा प्यारा सा छोटा छोटा बच्चा रहते अपना सबके। छोटा छोटा मतलब हमरा बाबू जकाँ? तोरा बाप जी का नहीं, तोरा बाप जी का नहीं, नहीं तो सब आदमी हंस। देखी अठीवा के बेटा देखी पठीवा है। देख सब बात छोड़, खाली आप अपना सब आगा कथी करबे से सोच। कथी करबे? देख देख तू नहीं बेसी टेंशन ले, हम पूरा प्लानिंग क लेने छियै। लेकिन अइये से डायरेक्ट जे निकलबी त दिक्कत नहीं होते कि पैसा कौड़ी तू हाथ में राख, हम जोगार जोगार लगबै छी तब न भगबै। दूर भाग के नाम लै छै त हमरा बाप कपीत लड़ते किया न गेली केहन भगले हमर बाप। कोई देखल के की कोई नहीं देखल के। बाप रे बाप, आय रे तू हमर बेटी के साथ रह कथी करै छी? बोल हम कहाँ कुछो करै छलियै? हम कुछो नहीं करै छलियै, कुछो नहीं करै छलियै। हमर बेटी से कते दिन से मिलै छी? कते दिन से? हाँ ओ न त याद न है, कई बेरी पप्पी लेने छी से। नहीं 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 रुकन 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 बोल कते दिन से भेटै छी? दुइये बरस, दू दुइये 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 से। बाप रे बाप, दुइये बरस से भेटे हे। एकरा दुनू के छूटा पत्तर जल्दिए करवा देबे। हे सुन कान खोल के, अगर जे हमरा बेटी जाने तू दोबारा भेटले त साथ तोरा पीछे पीछे फाड़ देबो। पीछे पीछे? हाँ गई तब तो बड़का समस्या। समस्या है। तू हमारे पीछे पीछे नहीं पा रहा, कोनो दोसर रास्ता ना है? दोसर रास्ता? तोरा पर कोन भरोसा? आय, आ कहूँ जे बाद में जे भेटबही तब एन्ना तऽ नहि छोड़े वाला छियो बौआ। तो गति करियो। तू हमरा लगा के क्रिया को कि दोबारा तोरा बेटी करे कहियो नहीं भेटबै। केहन बात करी छा? हाँ। जब तू जाइने गेला तो सुन ला, हम तोरा बेटी से प्यार करी छियो, ओकरा से शादी करबो, ओकरा लागी हम कुछो करबा से या या नहीं, तैयार छी। मतलब मिस्टेक नहीं। हमरा बेटी जरे कहियो नहीं भेटबै ते क्रिया को। ठीक है, तोरा बेटी से मैं दिन के बाद कहियो नहीं भेटबो। त क्रिया खो ना हमरा लगा के। हम तोरा लगा के? हाँ। तब दिक्कत ना है काका। हाँ बौआ। हम तोहर शपथ खाइ छियो। हाँ। चाहे आंधी आवे हाँ या तूफान आवे, हाँ चाहे तू खिला नहीं मर जाए। क्या गाड़ी बोल। क्रिया निमन से खाइदा ना, हम तोरा बेटी से, हाँ अपना डार्लिंग से, अपना जाने मन से फोड़ देबो कपर बंडल। तो जे क्रिया खाइयो के निमन से, अपना लवर से, मतलब तोरा बेटी से आज के बाद हम कहियो नहीं भेटबे। अच्छा ठीक है, चल जो निकल। चलो चलो अपन घर। आय हो बाबू। हाँ। आ तोरा पर कोन विश्वास? तू कोनो केकरो कहि देबहो तब? सही बात कहला बौआ के, हमरा पर कोन विश्वास? हम तो बाजार पर चाय दुकान में जाइते रहै छियै, आ कहूँ जाओ तऽ हमर मुंह खुलि गेलै कि हमरा बेटी के छोड़ा के चक्कर चलै छै। केना तोरा बेटी के बदनामी से तोरा बड़ डर लगल? हाँ बौआ। हमरो इज्जत है ना, हमरो इज्जत है। यदि तोरा धोखो से कतौ बजा गेलो कि अथीबा जोरे हमरा बेटी मनसा के चक्कर है, प्यार है, मोहब्बत है, तो हमर इज्जत जते कि जते? जते बौआ। तै दुआरे तहु क्रिया खा। हम क्रिया खैयै? हाँ, तू अपना बेटी लगा क्रिया खा कि ई बात तू केकरो नहीं कहबो। सही बात कहला बौआ। कई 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 बैठ बैठ बौआ, हम अपना बेटी लगा के क्रिया खाइ छियौ, चाहे आंधी चलि आबै, चाहे तूफान चलि आबै, चाहे हमर बहू कैला में मरि जाय। मोटकी ककी। हाँ हाँ, मोटकी। हम दूसरी। आ चाहे हम कैला में मरि जाय, ई बात हम केकरो नहीं कहबै कि हमर बेटी के तोरा चक्कर चलै छलो। प्यार है। आ प्यार छलो। लफड़ा है, बात तो ये है। हाँ, चल जो जो इधर आगे, आ तू एम्हर जो। अहाँ के निकल के आब, चलू। ए, ओकरा अकेले कहलिए, तोरा नहीं कहलिए। चल जो, निकाल निकाल कथी मुंह चक टुकुर टुकुर निकाल निकाल। याद राखो, बिसरब नहीं कहियो। आ तू गई घरे जो ना मतार के कह के तोरा ने टूट गेलिए तो फेर कहिए। बाबू, गोर लगै छियै, माय के कुछो नहीं कहिहो। होते चो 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 चो। बाप रे बाप, अपन घर के इज्जत अपने घर में राख लेली, नहीं तो टोला पड़ोसा के आदमी के पूछते त कहते हगना के बेटी वही छौड़ा के रे फंसल है। तै दुआरे ई बात हम कतौ नहीं आउट करबै, अपन घर के इज्जत अपने घर में रखबै। हेलो हेलो हेलो, गै दैया गैया, नहि तकै छी, ओनी तकै छी, कतौ नहि एकरा देखै छियै। गै गै, हम कथी करू गै? जहिना घरके गार्जियन बना देलियै, गाय माल भूखले छिछियाइ है सब प्राणी, हमरा नहि लेना देना कुछो। आइ गे गे, केकरा ने शौक रहै है जे घरवाला नौकरी करे, हम ओकर टिफिन लंच पैक कऽ कऽ दियै? केकरा ने शौक रहै है घरवाला खेतमे काम करे, हम ओकरा हेल्प करियै? हाय हमरो सपना रहे ना मिल कर रहे हमर घर वाला जे हमहूँ ओकरा सहयोग करी। नियत बेटा कहे तऽ की भऽ गेलै, खेत तऽ जोति सकै है, आँय हमहूँ काम करती है। अरे सैया कोरे खेतबा हम पनिया पटाइब राम, सैया कोरे खेतबा हम पनिया पटाइब राम, सैया कोरे खेतबा। देखिया खेत कोरला सा किसान बनला सा घाटा है, भाग तेज होई है। धनी मोरे सैया जी के भगाल बेलबा, जिनके कमैया से खेत खरिहानमा। आए धनी मोरे सैया जी के भगाल बेलबा, जिनके कमैया से खेत खरिहानमा, सैया बेलधनमा हो सैया बेलधनमा हम लाठवा चढ़ाइब राम, सैया कोरे खेतबा हम पनिया पटाइब राम, सैया कोरे खेतबा। तऽ आब कथी कहै छै, नहि खेत करै है ने बटैया उटैया कुछो नहि, लऽ का सीधा भगैत रहै। गै दैया गै देखी आयल छलियै या कहला जे कहबै छड़ा के यानी हाय बौआ देखियौ ना अन्हार ने छी मुँह पर बल बारि ना। गै दीदी गै गैया हमरा बौआ के देखलियै बेटा के सिटहा के देखलियै या बकनी रहला जा देवर छी तऽ मजाक करब अहाँ यै। आँय देखी दीदी गै गै घर में नून नहीं है ये करत आ ये सारा धुआ मोबाइल चलबै है एक बाजी नहीं अबै है। रे कतऽ गेलै बेटा रे? हैं हमर बेटा कारी खोरनाठी है वो तो गोर। हाँ रे कतऽ गेलै बौआ? हाँ माय मोर जो मर की वाला कथी भेलौ? आय रे हाँ। रे मतारिया तऽ चिचियाई है कैला घर ने सामान नहीं हेतै रे मर की आय रे मोबाइल ने कते लागल रहबे दिमाग हैंग भऽ जतौ कंप्यूटर जाका। गेम खेले में बढ़िया लगी पबजी। सुन आय दुकान पर चलि जा आ कहिया ही कथी एक पोखा नून दिया ले जो। हम नहीं जाबो भगले। गई गे कोनो सतवर्णा रहितो तऽ तोरा हम झाँटि दितियै। आइ रे मतारि जतौ रे दालि चढ़ल है घर ने जो ना कनिका नून लेने आना। तो तोरा हम भी देखाय छियौ आ बेटी के कहै छियै अंगने अंगने घूम के जो। गई सुनही गए गई बढ़ का तार गाछ टाके भऽ गेलै बुद्धि ज्ञान न। आइ रे बेटी नहीं करते तऽ तहूँ नहीं करबे रे रे मरकी वाला रे केहन बुद्धि हौ जे कोई दोसो महिम नहीं है। आइ आइ काल्हि जनमौटी धिया पुता के दूगो दोस्त चारि गो दोस्त रहै है आ तो निकम्मा भऽ गेल। आइ मोबाइल में लगबे तऽ समाज के बात केना बुझबे? कनिका मोबाइल से बाहरो निकलि कऽ देखी कते टाके दुनिया है। जा आइ तक रे केहन खरनाठी सन के जनमि गेल हम पहिले कहने छलियौ गे कोनो ज्ञान बुद्धि नहि। लोक कनि अपना से होशियार होनहार कोनो देखला ओकरा से दोस्ती कैला बुद्धि ज्ञान सिखला। ई मरकी वाला के तऽ ओछान छोड़ा के नामे नहि लै। तो दोस्त बनौती तब ना हम ओकरा बनाबे। हाँ तोरा बनबऽ जतौ चुपे चापे नून लेने आ। जाइ छी पाइ दे ना त पाइ लेबे जो ना रहो 50 रुपया होतो ओकरा दुकान पर ओकरा तो ओतऽ से लऽ लिहे सरोजवा दुकान पर ओकरे पर। हाँ होते ओतऽ से ढौआ लऽ कऽ जल्दी आ बेटा दालि गलैया। होते कथी कहै छै केना केना कऽ रखै छी कही ना गार्जियन बना देलियै खाना बनेनाइ छोड़ि देबै तऽ कथी खतै? बंठावा सुखाइया कऽ मरि जेतै छौरी छिछियाइते है छड़ा के कोनो मतलबे नहि। गई दैया गे किछु नहि फुराइया हमरा केना भगवान एहन घर हमरा पकड़ा देलक। ई मनमा उदास रहैया देखने जब तोरा गे मनसा। एक हमरा से बेसी भ गेलै हमरा जाने मन से मिलला ओकर बाप बन के ठवा उसार क्रिया धो देलकै जे हमरा बेटी से नहीं भेटी है। अब केना भेटतै? ओकरा देखे लागी मन छटपट छटपट करिए। हे भगवान, हो कोनो उपाय लगबो, नहीं तो अब हमरा डार्लिंग के दर्शन नहीं होतो तो ई परानमा छूट जतो। हे भगवान, हमर बाप बता खाली हमरे काम लागी और होते आ बेटी के कहते घूम घूम, बाद में जब नून लगे पहले मोबाइल देख ले छी। सर सैड मोमेंट में के ना एग्रेसिव होके भौजी हबा। ई तो मनसा के भाई जी के बुझाइए रे रे एनी सुनता कथी कहलु तू मनसा के भाई छी ना? कैला है बोल। हां सच्चे? हां। एक मिनट एक मिनट, भगवान रास्ता देखा देला। अही सार से पटाओ, ये एक माध्यम है एकरा बहन से भेंट के। रे भाई कथी भेला? देख ना हम बहुत टेंशन में छी रे, एते दुख तकलीफ भी हमरा ना। हाँ। लेकिन हमरा साथ दिया वाला ने एकोटा दोस्त है नहीं, साथी नहीं यार है, हमसे दोस्ती करबे? दोस्त तो हमरो ओना नहीं है। सचो ने? हाँ। हाँ। रे दोस्त, हाँ। तू टेंशन नहीं ले, आज दिन के बाद तू ई नहीं बोल सकी छे कि तोरा दोस्त न हो। हाँ। तोरा लागी ई दोस्त हाजिर हो। हाँ। जान प्राण सब दिया लागी, जान प्राण सब दिया के लागी। तो दोस्त लगाओ ना तो। हाँ। हाँ। हेलो हेलो दोस्त, हेलो दोस्त। ओ बाबू एना का के दोस्त लगाबी है? यो दोस्त, लेकिन अहाँ के देह में गुद्दा नहीं हब। त अहाँ अपन वाला गुद्दा देबै? से बात है। अच्छा टेंशन नहीं लियो। हाँ। आब हरदम अहाँ के साथ रहब, आज दिन से अहाँ के हमर पकिया दोस्ती भ गेल। त सुनू ना, आइ चलू हमरा घरे, अहाँ के हमर माय जे देखते ने त बड़ खुश होतै। अहाँ घरे? हाँ। अहाँ के माय ला? हाँ। एकरा घरे जबै एकरा माय ला कथी एकर बहिन रहती ससुरा चलि गेल, ओहो तो रहती ना। कथी सोच गेलियै ओनी? हम जब खुश होइ छी ना हाँ। तब भरा से निकाल के साइड में चलि जाइ छी। सुनू ना केहन बात करै छी, अहाँ कहब हम नहीं चलब। यो यो अहाँ के बाऊ हमर बाऊ, अहाँ के माई हमर माई, अहाँ के बहिन हमर नहीं, रह दियौ। कहियौ ना, रह दियौ, चलू ना। ठीक है चल चल।